जय मिथिला जय मैथिल। मिथिला समाचारसँ हम अहाँ सबके ई बात कहै छी जेकि अहाँसब जे हमर वीडियोके लाइक केलहुँ हँ आओर देखलहुँ हँ, से हम बताबै छी कि नवम्बरमे 12,503 आओर दिसम्बरमे 25,749, जनवरीमे 45,337, फरवरीमे 17,408 आओर मार्चमे 14,000, मार्चमे 14,092, अप्रीलमे 24,962 आओर मइमे सबसँ टॉप अखन मईमे जे सबसँ एखन नीक तकके अहाँसभ जे देखनाइ अइ ई जेकि चारि छियालिस हजार आठ चारि सए हजार एगारह कथी छै आइ तकके अछि। एकर बाद समयके बताबै छी। नवम्बरमे 227, 227 घण्टा, दिसम्बरमे 300 घण्टा, जनवरीमे 665 घण्टा आओर फरवरीमे 248 घण्टा, मइ आओर मार्चमे 179 घण्टा, अप्रीलमे 313 घण्टा आओर मइमे 425 घण्टा अखन तकके अछि। तऽ सभगोटाके अहिना हमरा सभगोटा जे सभ केओ मिथिला समाचार देखै छी, सभगोटा अहाँ अहिना हमर व्यू बढ़ैत रहै, अहिना आशीर्वाद दैत रहबै। 2500 घण्टा भऽ गेलै, एहिसँ बढ़ाबऽके कोशिश करबै। हम अहाँ सभसँ इएह आग्रह करै छी, जे केओ हमर वीडियो देखै छी सभगोटा अहिना लाइक कमेन्ट व्यू हमर बढ़ाबैत रहब। अहीँ सभसँ हम आगाँ बढ़ि सकै छी। तऽ जय मिथिला, जय मैथिल, जय बिहार, जय भारत। तऽ टोटल जे अहाँके हमर जे रिपोर्टर कहलथि अहाँके जे टोटल समय सारणी मइसँ लए कऽ नवम्बर तक जे हमर सबके उपलब्धि यऽ पिछला 6 महीनाके, तहे दिलसँ सब गोटाके फेरसँ धन्यवाद अपन सहयोगी सङ्गे। आओर टोटल मिलाके कंटेंस करी तऽ 2500 घण्टा हमसब क्रॉस कऽ गेलहुँ हँ अहाँ सब गोटाके आशीर्वादसँ, आओर व्यू मे करबै तऽ 1,92,780। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।